अरे लले लले धनमा बजलै हन खेत में बासमती कहै छै लो हो। लले लले धनमा बजलै हन खेत में बासमती कहै छै लोक। बासमती कहै छै गम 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 कहै छै। बासमती कहै छै गम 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 कहै छै। लले लले अरे लले लले धनमा बजलै हन खेत में बासमती कहै छै लोक। लले लले धनमा बजलै हन खेत में बासमती कहै छै लोक। हो बढ़िया से बोरा में कसा 50-50 किलो के बोरा में कसिया बुझला। आ सबके कोन मंडी कहे कन तै मंडी में भेज दै के ही बुझला। हाँ व्यापार मंडल में। हाँ हाँ व्यापार मंडल में ओहि में भेज दै के कन आ सब धान के हम बेच लेबै बुझला। हाँ खाय ला नहीं रखबै। अरे खाय ला साल भरि जे खेबै सएह ने रखबै। हाँ, हाँ, आँय, फालतू में राखि के की करबै की? तऽ ताहि दुआरे फालतू में हम चाहे नहि छी राखी। अरे के चुनालाल बाबू के बाजै छियै? हम बाजै छियौ। के छी के छी कहू? हम ही भेलहुँ चुनालाल बाबू बुझलहुँ। हमरा सब कहैया चुनालाल चुनालाल गाँव में। तें ने अहाँके चुनालाल बाबू कहलहुँ। हाँ हाँ कहू कहू के छियै अपने? एम्हर आउ एम्हर आउ एम्हर आइए। हाँ बाजू आब आब की बात? अपना बचिया के शादी करबै। ओ बचिया के शादी करबै? हाँ हाँ। तऽ मतलब लड़का खोजि रहल छी हाँ, नहि? हाँ। अच्छा। भाँज लागल अहाँके लड़का जायब। हाँ हाँ लड़का तऽ यऽ हम विवाह करे लए हम अपना लड़का के तैयार छी बुझलहुँ। तैयार छी? हाँ तैयार केना नहि तैयार रहबै केना नहि तैयार रहबै? पोखरी में जब माछ मुँह बेने रहे तऽ हाँ। की खाइ है? बोरे नहि खाइ है। तऽ बोर खाइ छी। तेनाहिते हमहूँ अपन मुँह बेने छी कखन लड़की वाला एतै हमरा बचबा के लेल तऽ हम अपनो बचबा के बियाह कऽ के फ्री भऽ जायब। तें ने हम एलहुँ हन अहाँ लग। हाँ तऽ कहलहुँ की विचार कहू? हमर तऽ विचार यऽ के कनि देखा दितहुँ। अच्छा अच्छा देखायब देखायब पहिले एम्हर देख लिअ एम्हर देख लिअ। ई देखियौ हमर बथानी छै बुझलियै। ई पूरा ई पूरा हमरे बथानी छै। इएह मचान पर बैस के हाँ ई 10 गो जे मालदह के गाछ लगेने छै काते काते। हाँ हाँ ई मालदह जे फड़ल न तऽ इएह मचान पर बैस के हम ओगरलहुँ। ओ इएह मचान पर। हाँ हाँ ये जे देखै छियै हरियाणवी क्रॉस महींस है। हरियाणवी सहिए कहै छी। हाँ ई हरियाणा से आनने छियै यौ। एकदम एहि पर सवार भऽ गेलियै आ इएह पर सवार भऽ के हरियाणा से एकदम विदा भऽ गाइयो सब रखने छी। हाँ ई भेल दोगला देखै छियै उज्जर कारी है कन एक नंबर के दोगला चितकाबर चोराइ। छै। हाँ जर्सी प्योर कहाँ है से तऽ अहाँके देखा दै छी। देखै छियै उ कात में जइया। हाँ हाँ करिकबा वाला। हाँ उ गाभिन छै गाभिन छै से रखने छी 1.5 गाछ 1.5 ढोर में बियाइत रहे। हाँ हाँ आ ई खेती जे देखै छियै हाँ। एतबे दूर में बुझियौ सब किछु हम उपजेने छी। ई देखै छियै ई ई तऽ जाउ जाइ रहै। हाँ जाई उपजेने छै घास लए। माल सबके काटि काटि के अपन कुट्टी देलू अपन खाइत रहल ठाक। एहिमे सब सब्जी लगेने छियै टमाटर यऽ बैगन यऽ आ कोबी सब यऽ। आहाहाहा कतऽ बौआइ लए जइयौ सरकार कतऽ बौआइ लए जइयै? आँय अपन बाड़ी यऽ अपन है कन जर जमीन तऽ हम एहिमे उपजा देब तऽ कनि साग सब्जीके सुविधा रहत। सहिए में, सहिए में। कोबी जे उपजेने छियै आँय, कोबी तऽ सबमे बढ़िआँ यऽ। नया साल तक नया साल दिन तक सबमे फल धरल। हाँ, से धेने जाइए धीरे धीरे। आ नया साल में तरुओ खाइमे ओ सुविधा रहत। हाँ, से तऽ नीक रहत एकदम अपना बुझिते खेत। छियै अहाँ सबटा बात। एहिमे देखै छियै धनिया बाउग केने छियै। अरे जखनते चटनी हमरा खाइके मन रहत तऽ हम कतौ नहि हमरा बौआइ पड़त बुझलियै। तें ने कनि कनि रोपने छी सब चीज शौक से अहाँ ई देखै रोपने छियै आलुओ 10टा पाँति रोपि देने छियै आराम से आलू बचतै 2 बोरा आराम से खेबै ठाट से। से तऽ सहिए करै हाँ, छियै। हाँ, हाँ। देखै छियै एतऽ रहलो ई कुटिया रहलै बथानी के कुटिया छै ई। देखियौ एतै बैस के या अपन 2 चिलम के गांजा साँझ आ 2 चिलम के भोर ये, ये, ये। आराम से मारलू ठाट से रहलहुँ मजा से बुझलियै। कोनो तरह के हमरा दिक्कत नहीं है जे बात है। तोहन ने गांजा पिए छै गांजा पिए छै राजा की फकीरे पिए छै। एकदम एकदम सही जवाब देलियै अहाँ। अहाँ राजा छै तें पिए छै गांजा। कोनो चीज के दिक्कत नहीं है। से तऽ देखै छी तऽ कोनो चीज के एकेटा संयम नहि दिक्कत है। यऽ तऽ हम अपना बेटा के बियाह कऽ कऽ हाँ। आ फ्री भऽ जायब तभिए हमरा बुझियौ चैन मिलत। बुझलियै तऽ कनि देखा दिअ ने तऽ। अच्छा, लड़का के देखबै? हँ हँ। चलू, हमरा साथे चलू अहाँ घर पर, घर पर चलू। अरे बथानी पर नहि ने आबि सकैया। से तऽ हैत। हँ घरे हँ पर। घरे पर आराम से कुर्सी मिलत अहाँके बैठै लए, आराम से बैठब। नहि चाय देखै पानी लए हेतै। नहि छै, कतहु देख सकै छी। नहि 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 नहि, अरे अहाँ आब तऽ लोक कुटुम्ब रास्ता भेलहुँ। पेरा देख लै छै आब। अहाँ कुटुम्ब भेलहुँ हमर। से तऽ भेलहुँ हन कुटुम्ब। उएह ने हौ, तू सब तू भरत आबे, हम कनि आबै छी, कुटुम्ब आबि गेलै घटक हमरा बेटा पर। घटक? हँ हँ, चलू चलू सरकार। देखियौ, 1 कट्ठा में घर छै हमरा। हँ। आ 5 बीघा में घेरारी छै, मतलब बथान। से तऽ एकदम यऽ घरारी अपराध यऽ। हँ एकदम। आ ई खेती जे देखै छियै गहूँम वाला, बाप रे, बड़ी टॉप ई अपने है, अपने हम ई केने छियै यौ। एकदम घनगर यऽ। अखन के अखन बियान करे ला बाकी यऽ ई सब। 2 बीघा में है, 2 बीघा में। आ ओहिसँ ओहि कतका में देखै छियै रैंची बाउग केने छियै साग पात लए, बुझलियै? बढ़िआँ करै छी अपन एके बेर। अरे ओ बचि जेतै तऽ तरकारियो आरमे काम दऽ देतै सर। हँ हँ। ओहि दुआरे हम देने छी। की कहै छी, आ एम्हर देखा दै छी। आउ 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 आउ। अरे सबटा हम अपना बाप वाला जिराइत देखाइए दै छी आइ। ई जे देखै छियै झट्टा, ई सब राय अपने बराय छै। भऽ रहल यऽ। की करबै, की करबै, केम्हर केम्हर करियै? आँय, केम्हर केम्हर करियै? एते टाइम नहि रहैया समटाबैके जन से। फुर्सत नहि यऽ, फुर्सत नहि यऽ। बासमती के, बासमती धान जे उपजेलहुँ हँ से तऽ देखलहुँ। पूरा समटैमे हमरा कनि अथी भऽ गेल। आउ, एने देखियौ, ई पोखरि देखै छियै? हँ हँ। ई पोखरि देखियौ, ई पोखरियो हमरे छी। एह एह, तते आमदनी अहाँके तऽ कमिए नहि देखियौ। आमदनी। एहिमे एकदम छेहा रहु माछ है आ बुआरी छै, एकदम धऽ देने छी आराम से। तहन तऽ नया सालमे मारबै एकरा, जाल गिरेबै। हँ, जाल गिरेबै ने। कुम्ही भऽ गेल है, एकेटा कुम्ही भऽ गेल है कन। ओ तऽ कहबै साफ कुम्ही भऽ जायत। साफ करबा देबै, बुझलियै? आब चलू, आब आगे चलू, आगे देखबै छी। आउ, घर तक अहाँके देखा दै छी यौ। आउ, आओर सब कहियौ, अपने के की करै है बचिया? पढ़ाई लिखाई करै छै? हँ, बी ए फाइनल छै। बी ए यौ महाराज, नहि तऽ आयो कपार जरल यऽ, कम से कम ग्रेजुएशन करबा दियौ ने बचिया से। शादियो कऽ देबै तऽ अपन ओतहि पढ़ैत रहतै आब। अच्छा अच्छा, ई तऽ नीक विचार यऽ, नीक विचार यऽ, बहुत सुंदर। आब चाहै बहुत छी- बढ़िया। आब चाहै छी जल्दी कऽ के हटा दू, समय खराब भऽ गेल छै। हाँ, दिन समय खराब छै, की करबै, युग जमाना नहि नीक छै। आँय, तें ताहि चाहै दुआरे। छी अपन हँ free भऽ बढ़िया जाउ। से तऽ बढ़िया सोच यऽ अहाँके। आउ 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 आउ, अहाँके गाड़ियो घोड़ा देखाइए दै छी अपन। आउ, अरे कोनो तरह के दिक्कत छलै हमरा देखा? नहि नहि नहि, अहाँके तऽ कोनो तरह के नहि यऽ। कोनो तरह के दिक्कत नहि छै? सब चीज के भगवान दया से भरि अगर जे अहाँके बचिया के हमरा घर में शादी भऽ जेत, हमरा बेटा से शादी भऽ जेत, तहन तऽ अहाँके बचिया राज करत, राज यौ। तऽ कोनो सहिएमे चीज के कहै कमी छी। नहि है यौ। घर से निकलैयो नहि देबै। हाँ, तना छै हाई फाई सब चीज से। ई जे देखै छै पिकअप? हँ। ई पिकअप हमरे छी। देखै छियै, ड्राइवर के देने छियै चलबै लए, ओ जे झरकंडी बना देलकै, देखै छियै? ओ तऽ केतनो टीचर बात थोड़े कहै बचबै छै। छै। हँ। गड्ढे में हुला देलक। ई जे देखै छियै, इहो गाड़ी हमरे छी। ई आब की चाही? और कहू, ई देखै छियै हमर छौड़ा जे चढ़ै है कन गाड़ी के जहाँ तहाँ लगा अपाची देलक। पर। हँ, की कहै छी? आउ आउ, अहाँके आओर देखबै छी। आउ, आब अपना अंगना चलू। दाय गे दाय, कहली कि बर्तन बासन माजि के हम निचैन भऽ जैती रहे, बुझौ तऽ ई मार लेके हम बैसल छी। कोन बुढ़बा के मार से लोभ है से मार जाले नहीं पीते हमर बाबूजी ताले हुनका चैन नहीं आबै है। आँय, ई मार लेके हम बैसल रहू, कखनी हम काम काज करब? हाँ, हम मारे पिए पर बैसल छियै ना। आँय, बात करैया। कुर्सी कहाँ है? कुर्सी कहाँ है? लेके चलि एलखिन। आओ आओ, कुर्सी पर बैसू बैसू बैसू, आ बैसू कनिया। और केकरो लेके एलखिन अंगना में से कथी? अरे केकरा लऽ के नहि एलियै हन, अरे कुटुम छै, कुटुम। कोन कुटुम? अरे मंगरुआ बौआ के ऊपर घटक एलै हन। मंगरुआ बौआ के ऊपर घटक एलै हन? हाँ। तो फिर हमरा कहथिन चाय बनाबे ला, हमरा पता है। ओ, ई केना करे? एगो चाय बनबै खातिर ई नाटक कते करे लगै है। चाय बनेबै नहि तऽ की बैठल रहबै हैं? जाउ चुनालाल बाबू, जल्दी करू ने, हमरो भाई के गहूम पटा के खाद छीटे के छै। हाँ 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 हाँ, जल्दी करै छै। ए, ए, कनिया। हाँ। बौआ कहाँ है? मंगरुआ बौआ कहाँ है? भोरे से नहीं एलकन। हाँ। भोरे से नहीं एले? नहीं। आखिर गेले तऽ गेले कतऽ? हम की जाने गेलियै कतऽ गेलै बाप रे, हमरा कोनो बाप रे। कहि के जाइ छनि हिनकर बेटा खोजने आबै छी ओकरा अहाँ कुटुम के चाय पानी करो चाय पानी करो हाँ, ठीक है हम कनि खोजने आबै छी करा दै छी चाय पानी कहलहुँ कुटुम हँ बैसू अहाँ बैसू हम आबै छी कनि बुझलहुँ तऽ हम बैसल आयल या अपने देबै कतहु घुमै लए अरे 10 मिनट बैसू हम आधा घंटा में एलहुँ हँ 10 मिनट बैसू आधा ए। घंटा में। बुझ गेल हमरा एते टाइम नहि यऽ बैसल के। हाँ, बैसू बैसू बौआ चले बाप रे बाप हमरा बैसा देलकै गेल लेबै के खोजै लए आब या पहिले खोज के राखिते ने आब गेलै खोजै लए आ पहिले हम एलियै देखै लए आ गेलै खोजै लए आब मंगरुआ छै रे रे मंगरुआ देखै छहक देखै छहक कतौ नजर आबै छै आय घटक वाला आबि के बैसल छै दरवाजा पर आ से देखा कि छोड़ा नहीं पता है आय मंगरुआ छै रे मंगरुआ देखै छहक कतौ नहीं पता चले है कतौ नहीं ई छोड़ा आखिर गेल तऽ गेल कहाँ आय आइ काल्हि ककरो दरवाजा पर घटक वाला जाइ छै आ हमरा दरवाजा पर बैसल या से ई छोड़ा नहीं पता ये आय चाहै छी अपना बेटा के सबेर सकाल बियाह शादी कऽ कऽ छुआ छन भऽ जाउ आ से छोड़ा कतऽ चलि गेल से नहि जाय कतौ पता नहि देखै छियै कहाँ गेला रे कनिया हाँ काका कहलहुँ हमरा बेटा के देखलियै मंगरुआ के देखलियै कतौ हिनकर बेटा के हाँ मंगरुआ के बाजू ने बाजू ने बाजू ने नहीं इनका बेटा के हम नहीं देखलियन हन नहि देखलियै नहीं अरे याद करियौ ने देखलियै कतौ कतऽ देखलियै छै हमरा तऽ याद नहि पड़ै नहीं देखलियन है हन। हे तऽ एते सोच के बाजतै लोक हैं नहि देखलियै तऽ कहि दियौ नहि देखलियै सोचने छी अहाँ हैं की कहू कनिया की कहू आइ काल्हि ककरो दरवाजा पर घटक वाला जाइ छै आ हमरा बेटाके देखियौ आइ लड़की वाला देखै वाला देखै लए एलै आ से देखियौ हमर बेटा नहि पता छै मंगरुआ बुआ के रिश्ता करै छथिन हँ ये एलै अपरूपी एलै तऽ आब ओकरा हम केना बेला दियै कहलियै सबेर सकाल अपना बेटाके बियाह कऽ कऽ अपन छुआछन भऽ जाउ आँय, फ्री फैन भऽ जायब अपन ठीके कहै छथिन आ से छौड़ा लपता छै अंगना में नहीं छै पूरा गांव खोजलू कतौ नहीं मिलले हाँ आन दिन तऽ देखैत रहै छलियै कि एहि सबमे आबैत रहै छलै लेकिन ई सरवा आखिर गेल तऽ गेल कहाँ आइ देखै छियै देखै छियै कतऽ गेल हाँ हाँ सुनथिन कनी है की भेल किया रोकि देलहुँ अहाँ याद आबि गेलै याद आबि- हिनकर बेटा के है, देखलियै अहूँ लेकिन बड खेल खेलाइ छी आँय अखन ते कहलियै से हम नहि कतौ देखलियै अखन ते कहै छियै याद आबि गेलै की याद आबि गेलियै की कहै छथिन हमरो जे बच्चा सब तते नहि पेड़ैया जे कोनो बात हमरा याद नहि रहैया कहलियन हाँ तऽ हिनकर बेटा के देखलियन छल लहंगा चोली पहिरने छलन आ दूटा लड़का साथे घूमै छलन हन। लहंगा चोली हाँ मरबै हमर बेटा लहंगा चोली पहिरने छलै हाँ घघरा छलन ऊपर से दुपट्टा रखने छलन हमर बेटा नहि हैत कोई और हेतै कोई और हेतै अहाँके देखैमे भूल चूक भेल हैत हाँ बुझलहुँ हम चिन्हल आदमी के चुनालाल काका छथिन तऽ हम चिन्हलियन नहि तऽ की हम मंगरुआ बुआ के हम नहि चिन्है छियै मरबै ई तऽ आश्चर्य वाला बात छै हमर बेटा लहंगा चोली पहिर के रहतै नहि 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 अहाँ गलत बात कहै छियै अहाँके चिन्हैमे भूल चूक भेल हैत बुझि गेलियै हमर बेटा नहि हैत खसौ चिड़ियो चाय पत्ती नहीं है अब बुढ़बा कहलकै कि कुटुम के चाय दऽ दे बना के कहलियन कि हम आबै छियनि चिन्नी चाय पत्ती लेके की ताले बैसथिन आ रहल छियनि हम रे बाप तते लाल छिलकी जते करे छै ने लट लट कर रहल छै चुन्नालाल बाबू भाई के झूठे लेके नाम छै हमरा ई आ ई आ 5 बीघा 10 बीघा आ तऽ चिन्नो चापत्ती पर आफत रहै छै एहनो हवाक चाही अरे तुरी के ई हमर लोभर है की बड़ी टॉप लग रहे हैं एकदम टॉप अहूँ लेकिन टॉप लगै छी टॉप एकदम हैंडसम छी अहाँ आपको तो एकदम टॉप लग रहे हैं एकदम देखने में सुंदर लग रहे की कहै छी हमरा लाज लगै है हैं लाज कथी के हमरा डर लगै है अहाँ से डर लगे हाँ। ए हम की छै से हमरा से डर लगे हाँ आँय? अहाँ में हम उ देखली मत पूछू केकरो में नहीं देखली हम इएह से गड़बड़ा गेलियै हाँ उहे से हम गड़बड़ा गेलियै कहलियै अहाँके देख के एगो गाना याद आबि गेल कोन गाना गाबि दू हैं, गाबू हाँ आउ ने तऽ दुनू गोरा रोमांस करै छी आब अरे हंसियो कनी आ गाना गइयो। अरे राणा जी मुझे माफ करना, गलती मारे से हो गई। घुपचू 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 घुपचू। अरे छत पे सोया था बहनोई। आगे सुनियो। अरे छत पे सोया था बहनोई, मैं अपना समझ कर सो गई। राणा जी मुझे माफ करना, गलती मारे से हो गई। घुपचू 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 घुपचू। अरे घुपचू करियो ना बढ़िया से। घुपचू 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 घुपचू। समझ लियै, गलती से हम सुति रहलियै छल जीजा के पास। अरे तोरी बहिन, ई की देखै छियै रे भाई? आय, जकरा बेटी से छड़ा के बियाह हेतै ओकरा बापे साथे घुपचुप घुपचुप करै है। आय, ई की हेतै? बाप रे बाप। गाना सुनाउ। आ, रे रे ए ए सरवा रे, की भेल हौ? ई की कऽ लेले रे? ई की कऽ लेले? आय, ई मौगी वाला ड्रेस कथी लए पहिरने छै? मरबै, ई कोन चश्मा लऽ एले रे भाई? ई विदेश से मंगेली हन हो भाई। ऑनलाइन। सरस पंख कहाँ के नहीं विदेश से लऽ के एले? रुका ना, केहन बढ़िया तक गाना गैते। रुका ना, 500 रुपया टना जेतै एकरा से। रे रे, तू जकरा साथे घुपचुप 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 करै छी, उ के है से तोरा पता छौ? अरे कोई भी रह, हमरा ओइसे की मतलब? हमरा ओकरा साथे घुपचुप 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 करे दा ना। देखै छी, मारब सजा हम अखन दिया हूँ। घुपचुप घुपचुप करता। बीचे में तू आबि गेला, घुपचुप घुपचुप करे रे। चलि जेतै। अच्छा। उ जे बुढ़बा हौ कन, हाँ। तोरे तोरे पर एलो हन घटक, बुझली? आ तऽ एते स्मार्ट छी तऽ हमरे पे नहि एते जरूर कोनो घटक लऽ के आयल हेतै लड़का के। अरे लड़का के ने रे सरवा, लड़का के ने, लड़की के। लड़की के? लड़की के बाप है। जकरा बेटी के साथे तोरा बियाह हेतौ तकरा साथे तू क्रिया ओना करै छै। अच्छा, ई सब नहि छोड़ा। कर। हम केहन लगै छी आ? बराबर। केहन लगै छी आ? सुनिए ना, कहिए तो हम कैसा लगते हैं? आप तऽ नंबर वन लग रहे हैं देखने में सुंदर। बाबू, तूहे कह। की भेल यौ? आय। की भेल, खोजे लागलियै से? यौ सरकार। हाँ। यौ, जकरा खोजे लए गेल छलियै ओ तऽ अतै हे कन ठड़ा। आय, अब केकरा हम खोजिए? अरे तुरी के ई है ये? हाँ हाँ हाँ, इएह हमर बेटा छै। बाबू। ई तऽ लड़की बनल ये। की कहै छी, की कहै छी, सर्वहारा शंख भऽ गेलै। आँय, एकरा हम कहलियै लड़का बनि के रहै लए, आइ से देखियौ। अब हम नहि करब, हम जा रहल छी। बाबू। ई सब जे हिजड़ा ये। रे, की भेलै? हम केहन लगै छी या? वही ई की सब ड्रेस पहिर के तू केहन? हम जा रहल छी। बाप के अलुआ सन के लागे। सुना बाबू, हम जा रहल छी। यौ, हमरा बेटा नहीं, के नहीं, कसम नहीं, खा लिअ ने पहिले। ए, सब जे हिजड़ा ये अहाँके बेटा, हम नहि करब। मरबै। छक्का ए के हम राणा नहि जी। करि सकै छी यौ। यौ राणा जी। सब छक्का ये। यौ, छक्का नहि है यौ। तोहर नहि हम ड्रेस हाय, पहिर के हाय, घुमैये। हाय, यौ राणा जी। हम जा रहल छी। हाय, कथिया करै छी? यौ राणा जी। यौ। इधर आओ ना। यौ झूनालाल बाबू, बुझहक बुझहक। छत पे बाप सोया रे। था बहनोई, मैं गलती से उसके पास हो गलती से? गया। सर, हम सही से मारि बैठबो, सहिए में मारि बैठबो तोरा आइ, सहिए में मारि बैठबो। बाबू, केहन लगै छियै? बाप के यलुआ। कहा ना। केहन लगही बाप के अलुआ? बाबूजी, हम चीनी चाय पत्ती लेके आबि गेलियै, चाय बना अच्छा देबै। भौजी, चाय बनाओ, जल्दी बनाओ। हाँ। कोनाहितो बाप के हमरा अलुआ, आब चीनी चाय पत्ती लऽ के करबै। बहुते देर की भऽ गेल। भेलै से? गेलै कुटुम्ब वाला गेलै। चलि गेलै? हाँ तऽ जेतै नहि? कथी लए चलि एकर गेलै? कारनामा देखलकै से ई मौगी वाला ई छिछा मौगी या देख। नहीं थी। ई कतऽ से लऽ के एलही? ई ट्रेन में छपरा से सिवान तक गेलियै, एते भऽ गेलै। मतलब तू छक्का के काम करे लगली? हाँ। बुझ। छक्का के काज करिए ने। अरे हम की सोचलहुँ आ तू की सोचले, हे भगवान! बुझियौ बुझियौ सब्सक्राइबर बाबू, आब अहें सब कहियौ। आय, हम सोचलियै अपना बेटा के बियाह दान कऽ कऽ अपन छुटकारा पाबि जाउ। आय, आ से देखियौ हमर बेटा की केलकै गलती। आय, केहन मौगी वाला भेष पकड़ि लेलकै छक्का वाला। से हमरा देखियौ, लड़की वाला एलै आ देखलकै, देखते मात्र भड़कि गेलै। आय, एहन लड़का से कोइ बियाह करतै? कोइ नहि करतै। अब अहें सब कहियौ तऽ ई ट्रेनमे मांगै लए अब चलि जाइ है कर, एकरा से के बियाह करतै यौ? हमरा तऽ बुझाइए हमर बेटा जिंदगी भरि कुमारे नहि रहि जाय, कुमारे नहि रहि जाय। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर बेटा केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। नहि तऽ घटक वाला या तऽ घुमिके चलि जायत।